सबके माटी मिथिलाके यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। आशा छै कि अहाँ सब हमर चैनलके लाइक आओर सब्सक्राइब जरूर करब। आइ हम अहाँ सबके मिथिलाक सीमाके बारेमे बतायब। चलू आब हमसब चलै छी मिथिलाक भूमि पर। मिथिला मधुरभाषी प्रदेश छै जकर साक्षर रामायण, महाभारत, पुराण, बौद्ध, जैन आदि वेद ग्रन्थमे आसानीसँ देखल छै। मिथिला जकर साहित्य गुण आ ज्ञान परक रहल छथिन। बिहार प्रदेशक एक क्षेत्र छै जकर सीमा उत्तरमे गिरिराज हिमालय, दक्षिणमे साक्षात जननी गंगा, पूर्वमे महानन्दा आ कोशी आ पश्चिममे गंडक नदी सँ घेरल शोभा बढ़बैत छनि। प्रस्तापिक वर्तमान मिथिला जे झारखंड प्रदेशके छोड़ देलखिन जहाँसँ कुल मिलाकर 19 जिलाके स्पर्श करै छथिन जेना दरभंगा, मधुबनी, बेगूसराय, मुजफ्फरपुर, पूर्व चम्पारण, पूर्वी चम्पारण, कटिहार, पूर्णिया, अररिया, किशनगंज, सहरसा, सुपौल, मधुपुरा, समस्तीपुर, सीतामढ़ी, शिवहर, वैशाली, खगड़िया और भागलपुर। वर्तमान कालमे एहि प्रदेशक तिरहुआ मिथिलाके नामसँ जानल छथिन, मुदा प्राचीन युगमे विधेय नामके के पहचानसँ जानै छथिन। मुगल शासक समयमे एक प्रदेश उत्तर भाग नेपाल सम्राट दखल कऽ लेलखिन। समय बीतल आ अंग्रेज शासन समय तिरहुत नामसँ बिहार प्रातक डिजिबल बनल, जाहिमे मुजफ्फरपुर, दरभंगा, चम्पारण आओर सहरसा जिला समाहित छथिन, मुदा लोक मुख्य रूपसँ गंगाक उत्तर समस्त बिहार प्रान्तक एहिठामसँ अर्थात तिरहुत नामसँ जानि रहल छथिन।